तराई मधेशक महिला सब शक्तिपीठ सब में खोइछ भरक के शुरू केलक अछि। रवि के सप्तमी से शुरू भेल खोइछ भराई विधि दशमी धरि जारी रहैत अछि। खोइछ भराई नवरात्रा में संतान आ पति के जीवन रक्षा के लेल करबाक विशेष पूजा मानल जाइत अछि। फूलपाती के विधि संपन्न भेला बाद विवाहिता महिला दुर्गा भगवती के आगा सफा वस्त्र बिछा कऽ ओहि पर पान, सुपारी, नारियल, सिंदूर, चूड़ी, श्रृंगार के सामान, नैवेद्य, चुनरी के संगे पूजा सामग्री राखि कऽ खोइछ भरबाक परंपरा अछि। खोइछ भरसँ एक दिन पहिने नहा कऽ खायल जाइत अछि। माताक खोइछ भरला बाद कतेको व्रतालु महिला खाना खाइत छथि। तहिना कतेको गोटे फल फूल मात्र ग्रहण करैत अछि। मिथिलांचल में नवविवाहिता महिला के नैहर से विदाई करबाक क्रम में अपन कुल देवता लगायतक संपूर्ण परिवार के आशीर्वाद स्वरूप खोइछ देबाक परंपरा अछि। वही अनुसार माता दुर्गा भवानी के सेहो विवाहित महिला खोइछ भरि कऽ माताक आशीर्वाद लैत छथि। शक्तिपीठ तथा दुर्गा मंदिर सब में दुर्गाक प्रतिमा में आँखि खुजला बाद खोइछ भरऽ के शुरू होइत अछि।